हल चलो केओ से पूछे छियै हाँ। केकरा घर में बेटा भेलै हल ई केकरा दादी होय से वाला पूछै है छै, ये दादी ये ये देखिए काकी। भागै है टेर भऽ के ये साउती भागे। पूरा बुढ़वा नहीं माने है के उहे न कहै छियै भागै है केकरा घर में बेटा भेलै सोन से लाल भेलै तेकरे घर में जब अपना सब एक जोग मांगे ले आय आय कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी कोठे है ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी गाँव गाँव और शहर शहर में दे सके आगे सखी अरे गांव गांव और शहर शहर में जाके धूम मचा दूंगी मैं तो हूँ एक हुस्न का थैला दिल वालों को जला दूंगी कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी ये सखी हाँ गे खाली सखी घूमबे करबी कि पुछबा करबी अता पता केकरा आँय? से पूछबै कोई नजर रो नहीं आबै ये ये केना भागल है गे साउती गे हम मानुस नहीं छियै गे ई गाँव जे हाथ तोड़े छियै हम ओहने ई छियै गांव के लग सब ऐठल काठी सब लगै हाँ। हौ गे आँय केकरो से पूछती किया जे केकरा घर में बेटा भेलै नहीं भेलै से नहीं ये हे मर्द ए मरा चिकना कहीं गए रे चिकना इधर आ ना हाँ। इधर आ। हाँ सही छै रे हाँ। हाँ सुने ने नोच के खोज देबो बौआ कहली केकरा घर में बेटा भेलै केकरा हँ घर में भेलै? बुझियौ बुझियौ ने हम केना बुझियौ केना हँसै है एकर खलारि नहि दियौ सही में सच देखै के सखी आँय चल चल आगे देखै छै टोला पर पूछै छै ककरो घर में बेटा तऽ जरूर होय वाला होतै दैया के दैया अखन 15 दिन होनहारी बाकिए छै आ से अखनी से बहुत पता दर्द करैया एते लथारि मारैया पेटमे जे कभी एने घुसैया कभी ओने घुसैया अरे बाप रे बाप ने लुहरल जाइया ने उठल जाइया ने बैठल जाइया पता नहीं निके सुखे जे भऽ जैता रहे बच्चा दू जन दू ठन भऽ जैता रहे तऽ मन हल्का होइता रहे की जाना गेलियै केना लोक जन्माबै छै पाँच पाँच गो भौजी हमरा तऽ एके गो मे उठ बैठ नहि छै की भेल ये के डाँस ससारू ने ये डाँर ससारब होइए दर्द होइए ये दर्द होइए चलू हॉस्पिटल में आहा हाय डेट पुरलै नहि है अखनी की करले जेबै हॉस्पिटल में डेट नहि पुरल नहि ये मायके फोन केलियै तऽ माय कहलकै दाइ गे की करबी पूर महीनामे अहिना धिया पुता गुरकल फिरै छै पेटमे एने घुसतौ ओने निकलतौ ओने घुसतौ ओने निकलतौ भौजी तऽ दर्द होइ छै अहाँके बच्चा कहिया पैदा हैत जे हम कहिया हम ससुरारि जायब अहें खातिर तऽ हम एतऽ आबि कऽ बैठल छी नैहरामे तऽ अपना मनसँ जे लोक रहल नैहरमे तखने से के याद आबै छै आ एक राति कोनो काज परोजन लए जे रोकि लियौ तऽ ननै से छिनाइ ओहिना होइ छै से के हे, याद आबै हे, छै हे। घर के याद आबै छै एहन बात नहि एहन बजल बात करू नहि बाप रे बाप आइये भतीजा हैत कि भतीजी हैत की जाने गेलियै जे कोइ भए जाय खुशी खुशी भऽ जाय अखन नहि जायबै आर ससुरारि कते दिन बचल यऽ हवन होनारी के ये 15 दिन और नहीं महीना तऽ चढ़बे नहि कैले हन तऽ अखन कै दिन बितबे कैले हन तऽ अभिये से दर्द शुरू भऽ गेल नाटक करैत रहै छी अहाँ हाँ हाँ जाहि दिन बियाह ताहि दिन बुझायत अहिना हमहूँ कहैत रही अपना भौजाइके लेकिन आब बुझाइ छै जे धिया पुता कते भीड़सँ जन्मै छै से अच्छा चलू आँय? उठू उठू 9 महीना कोन कष्ट झेलै छै मौगी सब से मौगिए जनै छै उठू ने आँय नहि होइए उठ बैठ गे लियौ ने हम कथी लए छियै एतऽ उठू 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 माय गे माय ये जते काम करबै ने भौजी ओते नीक सुख बच्चा हैत नीक सुख करा दिन बच्चा हो ए बधाई हो बधाई हाय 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 अरे लेक जोक निकालो रे लेक जोक निकालो ऐ भेलै नहिये ना पहिले लेक जोक निकालै अरे जब पेट में भले हन त होबे करते ना बाहर निकलबे करते रे गे सखी हो गे सखी हां चल सोहर दही सोहर दही ए गाय उठाई हां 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 दही जब हेतै तब आयब जाउ ने अखनी टाइम अरे हेबे करते हम सब एले त हमरा आशीर्वाद से हेबे करते हम सब सबके दूरा पर थोड़ी ही जाइ छै बझनियो के दूरा पर हम सब जेबै कि जकरा धिया पुता होइए तकरे दूरा पर हम सब जाइ छियै आँय? हर और पूरा रहे ओकरे दूरा पर जाइ छियै बुझलियै हर अयलै फूल अयलै सब भेलै निकाल निकाल एक जोक निकाल अरे भैया घरे नाना दी की करे एली अरे भैया करे ननदो की करे एली आय नाना ए हमर सबके आशीर्वाद रहतो न त बेटे होतो बेटे लाल गुलाब हेतौ लाल गुलाब। आँय, भैया फोन कैलक कतऽ पहुँचलखिन हन? बस पहुँचैये वाला छै भौजी आबी सब आयल ये तऽ बिना लेने जायत नहि। ए, ये सब तीन गे धिया खड़े खड़े रखबे वाले के कुछ नहीं ना बैठे चटाई उटाई ला ना तो जुड़े बैठ के नहीं गीत हो। गेतो। ये बड़का रख बड़का उहे ना कहै छी। ए हमर सब चीज बड़का बड़का छै, लेकिन की कहिए एते गो ने बड़का भऽ गेलै जे देखै छियै न झुक पबै छी न उठ पबै छी। गे निके निकाल, निके निकाल। होतो गे। नेक जोक निकाल, नेक जोक लियो निकाल। किया न रहतै हमरा देखी कने औकात हाँ, लियो। छना बिछौना धऽ देलकै ये धिया पुता हेतै तब ने हम देबै ये। अहाँ केतनो अरे कुछ हेबे करि लियौ। करतै हेबे करतै, निकालू नेक जोक निकालू। कहू तऽ 1 साल के बाद परदेशसँ घर जा रहल छी, सब चीज बदलल बदलल लगै छै। बाप रे बाप कते विकास भेलैए। एहिठाम झोपड़ी छलैए, अच्छा देखियौ हँ अहूठाम घर बनि गेलै। की हाल चाल? ठीक ठीक। नीके छियै? अच्छा अच्छा। ये सखी अगे सखी देखी देखी कथी देलकै नेक जोक में आय ई 5 गो आलू 2 गो टमाटर आ देखी कोन चाउर देलकै मोटका जे कंठो में बैठ जेतै अटबो नै करत। आ साड़ी देखी लगे एक जे रहतै घर में सही साड़ी देखी त जेना बुझा 200-300 वाला साड़ी देलकै। हाँ, सेहा नहि कहबै ई साड़ी हमर से देने रहे पता है मुँह देखाय में। हाँ त एहने पुरान धुरान सब ये, साड़ी हमरा ये, देलकै। दू गो रखल दही लगी, एगो छियै लिया तेना देली, करै है हाँ। हाँ। जे दै छै खुशी से लऽ लियौ दाई के ने। त दिल खोल के दही बुझली दिल खोल के एके बेर हम सबे बोलेला बार बार थोड़िए बोलेला के। ओकरा में एगो नाक में के छोक दही। हाँ। जब तक हम जेबो यहाँ नहीं तो नहीं जेबो। तो जे दलिया से खैले नहीं होता पितरिया के बर्तन आर दही ऐसे कथी होवे लगे सके ऐसे कुछ होतै? आ धिया पुता जे हेतै न त फेर से अइहऽ। हाँ। ना खुशी से दही देबै। हमें दही नेक जोक सब दही सखी के उठा के उठा आब भऽ गेल, आब भले उठा दही आब कथी देबै? दही घुमरल भुवर बाल रे हरिलवा के भुवर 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 भुवर बाल रे हरिलवा के हरिला की मामी महलो की रानी हरिला की मामी महलो की रानी पापा हवे रंग बाजरे के पापा हवे रंग बाजरे हरिलवा के घुमरल घुमरल केसरे हरिलवा के के निकाल मौसी आब कथी ए निकालियै? निकाल ना देख जो खाली छमर छमर कर छै के मौसी कहलो की रानी पापा हवे रंग बाजरे हरिलवा के पापा हवे रंग बाजरे हरिलवा के भुवर भुवर बाल रे हरिलवा के भुवर भुवर बाल रे हरिलवा के निकाल लगे निकाल ला भऽ गेलै ने आब कते अहाँ सब जते दै छी ओते ओ कम नाना जाइए। होय वाला सब तीन गई गए नाक में के नथिया दही आ हाँ। कान में के कनबाली दही नहीं तो नहीं होय वाला छौ। जल्दी निकाल निकाल लियो लियो हम अपना ए, ए, हाथ से ए। खुशी से औंठी दै ई छी। कथी के भीड़ लागल छै? लियो कथी के भीड़ लागल छै? ई के भेलै बौआ के दादा भेलै की? हाय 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 बधाई हो बधाई हो रे नेक जक निकाल रे हे, पापा छी बौआ बौआ के पप्पा अभी अभी बौआ कर के ले बाहर। दादा ये सखी अगे सखी बाहर से कमा के ले ढौआ कमा के निकाल लगे की बात बात कथी है? अरे दुर्गा जी के नाम अरे माँ कमला के नाम अरे दुर्गा जी के नाम अरे माँ कमला के ई ला बाप वाला कौशल्या ले बाप वाला घड़ी ले बाप वाला साइकिल ले बाप वाला रुपया ले। ए कथी के ई कथी के बढ़ैया? जा जा कथी के बधैया? धिया पुता होय वाला है ओइ के बधैया मांगे ले लियन हम। हाय हाय धिया पुता हाय हाय हे, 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 6 महीना बियाह के भेलैया आ 9 महीना के बच्चा भऽ गेलै। हे, गे दैया गे दैया कहानी ये कहि जा। सखी हाँ गे सखी 6 महीना बियाह के 9 महीना के बच्चा ई केना भऽ गेलै गे? आँय? हे बुढ़वा झूठ बोल हे, रहे के कहलक हँ हमरा कनिया के धिया पुता हुआ वाला छै? हे, इहे आइ काल्हि में होय वाला छै। पेट नहि देखै छी कते बड़का हौ कोन? हाँ आँय? भैया सही तऽ कहै छौ। बाप रे बा ई केना भऽ गेलै? ए हटेटा पेट छै हमरा तऽ बियाहके 6 महीना भेल छलियै, 1 महीना रहलियै आ ड्यूटी पर से फोन आबि गेलै तऽ चलि गेलियै ड्यूटी करै लए आ 1 सालके बाद एलियै यऽ तऽ पेटमे बच्चा केना भऽ गेलै? है है, अहाँ सब जाउ तऽ, अहाँ सब जाउ, जाउ एहिठाम से अरे उठाउ। कहाँ जेबै हम? है, सब नेक जोक लऽ के जेबै, रुपैआ निकाल है, कमा के नेक जे जोक लेला ला के नहि। दे। है, एम्हर आउ, एम्हर आउ। देख, जा जा जा, ई कोन बात भेलै? आँय, अरे हमरा तऽ 6 महीना बियाहके भेलै, तऽ 6 महीना बियाहके भेलै तऽ ई फेर एते गो पेट केना भऽ गेलै? तऽ से तो हमरा बहू से नहि पुछबी कि हमरा से तऽ पूछै छै? हम तऽ नेक जोक लेबै चलि जेबै। आँय? ठीक छै। तोर फैमिली में हमरा नेक जोक दऽ दे, हम चलि जाइ छी ला। आहिरे बाप। अरे अरे गालो जैसा गाल नहीं, अब पाउडर को मन करता है। अरे गालो जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। ए बूढ़ा, ए बूढ़ा के खाला गाइला फिर ना आई है जवानी। ए बूढ़ा के खाला गाइला फिर ना आई है जवानी। बालो जैसा बाल नहीं है, ए बालो जैसा बाल नहीं है, कंघी का दिल करता है। बालो जैसा बाल नहीं है, कंघी का दिल करता है। ए बूढ़ा, अरे ए बूढ़ा अंडा लगाइला फिर ना आई है जवानी। ए बूढ़ा अंडा लगाइला फिर ना आई है जवानी। निकाल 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 एक जोक। ले जो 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 जो। देखी के सखी, इतने दल के 1000 रुपया में की होला? 1000 रुपया में की होला गे है, आब सखी? तऽ भेल देखो। साड़ी भेल, पैसा भेल, दाल सुनू। भेल, जाउ। अहाँ बाप बोले वाला छियै, हाँ, और अहाँ के कनिया my बने वाला है, अहाँ के घर में सुंदर सा लल्ला मुन्ना आवे वाला है, तो बढ़िया से नेक जोक दियो दिल खोल के। हे, हमरा तऽ हमरा ऊपर तऽ जे छै ले से सखी, ले। वज्र खसि पड़ल ह आ तू सब जे नेग लेबा सखी। फला लेबा। हाँ। जे मिललो से ले चल। चल। केकरा घर में अपने तांडव होय वाला है। सही। 6 महीना बियाह के भेलै, 9 महीना के ढीर भऽ गेलै, पता नहीं केकर कहाँ केकरा से मुंह काला करा के आबे। सखी की हाँ कुमारे वाला है कल आ की- कुमार में जे गंगा हाँ। नहीं नहाए कल हाँ, चल। से वाला है। चल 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 चल, ठीक छै, चलै छी हम हाँ, सब। चल। फेर कहियो एबै। हाँ, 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 जाओ। चल गे सखी, चल चल। आगे आँय? तू के आइली? आ हमरा भौजी फोन करलकै जे दाइ आबू, हमरा कोइ नहि देखभाल करे वाला छै, बच्चा है वाला है, है। ओहि खातिर एलियै। ओ सब हे, छोड़। चुप रह, चुप रह, चुप रह। एना किया गोसाइ छै? चुप रहू। हमरा एकटा चीज बता। आँय? हमरा बियाह के कते दिन भेलै? 6 महीना। 6 महीना आ ओकरा कते दिन का पेट छै? आब तऽ है वाला छै भैया, 15 दिन बाकी है। आइ गई, दिमाग में कथी भूसा भरल छलो? हा, हमरा की पता, हमरा बाल बच्चा भेलै थोड़ी जे हम जानबै कई महीना पर की होइ छै। गई पकलेल, गई पकलेल। की भेल? गाड़ी में कुछो भेल दिक्कत? हाँ, गाड़ी में तऽ नहि भेल लेकिन नारी में जरूर भऽ गेल। हाँ। हाँ, नारी में कोन नारी में भऽ गेल। हमरा एकटा कहू की कते दिन बाकी है बच्चा हुआ में? 14-15 दिन। 14-15 दिन। बियाह के कते दिन भेल छलैया? आँय? हमरा कहाँ दिन पता छै जे कते नहीं दिन। पता है? ना। आँय? अहाँ मर्दबा से बेसी मौगी के डेट मोन रहै छै जे कोन डेट में हमर बियाह भेलै, कोन महीना में आ कोन साल में। देखियौ, आब बियाह भऽ गेलै तऽ हमहूँ डेट आ तारीख कला याद रखब। अच्छा। से बहु याद रख रहबे नहि करै छै इंसान के, डेट के याद रख। हाँ। आय भौजी, आय भौजी, लाज शरम नहि होइया? ठीके तऽ कहैया, ई 9 महीना के बच्चा यऽ पेट में, आँय, कुमारे से यऽ पेट में बच्चा। हे, कहि देलहुँ जेहन तऽ जोड़ू हे। ने, जोड़ू ने। सच सच बताबऽ, सच सच बताबऽ, ई ककर वाला बच्चा छ? हमर तऽ नहि भऽ सकैया, कियाकि हमरा बियाह के 6 महीना भेल आ पेट में 9 महीना के बच्चा छै, तऽ बच्चा एलै कतऽसँ? हाँ। ई 3 महीना बढ़ि केना गेलै? सुनू ने। हाँ। देखियौ, अहाँ बुरा कला मानै छियै? अरे बच्चा केकरो रहतै लेकिन पापा पापा तऽ अहींके ने कहै। नहीं चाहिए हमरा, मैं मैं तोरा कहतो पापा हमरा नहीं कहते। हाँ। पहिने बच्चा के कहते से कह। आय बतबू ने चल। कतऽ हाँ? लाठी ले। हे देखियौ, लाठी एहिमे लाके लाठी लाबै के कोन बात छै? ला। सुनू ने, सुनू ने, कहै छी। हे, ले, हे, हे, ले। कहै छी, आहा, देखियौ, एहन जान वाला लोक के नहि देख। मारै छै। हम बड़ खुश भऽ के आयल छलहुँ, हम बड्ड खुश भऽ के आयल छलहुँ। हँ, आँय, कथी कथी नहि, स्नो पाउडर साड़ी ताड़ी सारा चीज कीन कऽ हँ हम अहाँ लए आनलहुँ, लेकिन जल्दी बोलू ने, केकर बच्चा छियै? देखियौ, आब अहाँ सब एते जिद करै छी तऽ की कहू अहाँके? की? ओना तऽ केकरो नहि कहल जाय, फेटुए भेल छै, अहूँके फेटल यऽ एहिमे ने? कथी कथी फेटुआ? मने बच्चा फेट। आँय, केना बुझबै फेटुआ छौ? फेटुआ केना छै, केना फेटुआ छै से बतेबै ने? आँय, ए बोलू ने। ई बहुत पोता लागै छै, आब जान नहि छोड़तै हमरा बगैर पूछने। डर होइए, नाव केना खोलिए? आ नाव खोलबै तऽ बड़का बवाल भऽ जेतै। ऐ कथी उमा कथी मुँह घुमा ले रहा बतेबे? हम बतबै छी। हैं? बतबै छी। जल्दी बता। एक दिना ने हाँ अहाँ से बियाह होइसँ पहिले ने हाँ हमर जियाजी मिस कॉल मारलकै रहे ने, तऽ हम पटसँ रिसीव करि लेने रहियै। ताहि दिनसँ नहि कॉल एकदमसँ यानी कि टावर बढ़ैत गेलै, बढ़ैत गेलै, आ एते गो भऽ गेलै। अच्छा, तऽ मिस कॉल मारल को आ ई रिसीव करलक। तू रिसीव कऽ लेलही। आ तब टावर बढ़ऽ लागलै। आँय? टावर पकड़ऽ लागलै। सएह ने? देखियौ। हैं? एगो है गे, टावर बढ़बैत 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 की चाहली? हाँ। आ कि बाप वाला नेटवर्क पकड़ा दिए? हाँ। हैं? देखियौ, हमरा जे कहैके यऽ से कहू, हमरा बाप माय पर नहि जाउ। इएह टावर बढ़ैके चक्करमे हमरा कम पावर वाला से बियाह भेल। आ गे बाबू। आगे। टावर बढ़ैतिये रहे आ नहि कम पावर वाला से हमरा बियाह होइत रहे हे। हट्टा कट्टा हे। से रहते रहे। कथी कमी देने छी? कथी कमी? 6 महीना बियाहके भेलै, कोनो चीजके कमी? कोनो चीजके कमी? हैं? आ जखन सुन, मिस कॉल मारलको, रिसीव केलही। हाँ। हैं? तऽ जे रिसीव केलही ने जकर, हाँ, ओकरे लग जो, ओकरे टावर बढ़ैये है। नहीं नहीं नहीं। आ घर- पता चले भैया, पहले से बच्चा रहे जीजा वाला, तै से तोरा से शादी कर करवा देलको जल्दी अरे जल्दी। बाप रे बाप। सही बात छै। ले। नहि तऽ हमरा जुअन का छौड़ा से बियाह होइत नहीं नहीं, रहे। एकर एकर सामान सब ला। ये सामान बच्चा सब ला। के सामान कथी है भीख मांगी के? आँय? आब आइ घर में हम नहीं रहब, हम जाइ छियै, हम अपन ससुराल। निकल एहिठाम से। सुनू ने, सुनू ने, देखियौ, अगर हमरा घरोसँ निकालि देबै अइयो ने। तऽ ई बच्चा पैदा आबै धरती पर लेबे करतै। जतऽ लेकिन पैदा अहाँके लेतै नाम है। ई बच्चा हमर नहि कहेतै। पकड़ो। बधैया गबै छलाह हैं, नटुआ मंगेने छलाह, छक्का मंगेने छलाह हैं, पमरिया नचबै छलाह अंगना में। जल्दी निकाल ना घर से, ना कान कटा देलकै या ना करैत देलकै। नहि मारू यौ, नहि तऽ धिया पुता ई भऽ जायत, टावर नहि बाबर मारू नहि यौ। छै। बाप रे बाप रे। हमर से जानत तऽ की कहत? बाप रे बाप। गे। आँय? आ तू केहन जे छै, केहन बहिन छै हमर हैं? ओकरा संगे बैस कऽ की कहलकै, पमरिया संगे आ बधैया गबै छलै, बधैया। ए, तऽ हमरा की पता? सबके खुशी में हमहूँ खुश रहियै। आँय? तोहूँ हमरा खुश थोड़ी छली। पता रहै। गलती तऽ तोहर छौ, जाँच पर के किया ना शादी करल रह? हैं? हे भगवान, देखियौ एकरा, देखियौ एहि बकलेलही के, देखियौ कहै छै बियाहसँ पहिले जचलह किया नहि? आँय, एक रत्ती जे छै से अलगमे लऽ जा कऽ गप सप करै छै से तऽ लड़कीवलाके शक होइत रहै छै। आ जँ हम जँचतियै तऽ हमरा ओहिठामसँ जिन्दा अबितहुँ?